मैथिली साहित्य क्षेत्रमे व्याप्त विकृति आओर भ्रष्टाचार पर आधारित हमर लिखल ई एकटा कथा कथा अछि। कथाक शीर्षक अछि हमर सैर सुपनेखिया। तऽ सुनल जाउ। आइ सकाले नीन टूटल, आँखि मिरते उठलहुँ। देखलहुँ जे खबरीलाल भैया सामने ठाढ़ छथि। हम अपन मनकेँ आश्वस्त करैत मनकेँ बुझेलहुँ जे खबरीलाल भैया निश्चित रूपेण कोनो खास भफायल खबर अनने छथि। देखलियनि जे खबरीलाल भैयाक मुँह, नाक आओर गुदा मार्गसँ भाफ छोड़ैत छथि। हमरा ओ सीताहल नढ़िया जकाँ बुझेला। हाथमे कोनो अखबार छलनि। हम खरी खबरीलाल भैयासँ खबर सुनबाक लेल उताहुल छलहुँ। प्रणाम करैत कहलियनि, भैया, कोनो खास खबर सुनायब की? ओ दौड़ले आयल छलाह। हुनक दम फूलैत छलनि। ओ गुदा मार्गसँ खाँसी करैत बजलाह, हौ, काल्हि मिथिलामे बिहाड़ि उठल छलैक। जे कने-मने सत्य मिथिलामे बाँचल छलैक से सभ सत्यकेँ बिहाड़ि उधिया कऽ नेने चलि गेलैक। हम कहलियनि, भैया, बिहाड़ि उठलासँ नोकसान संगे नफा सेहो होइत छै। खबरीलाल भैया सिखाओल बसहा बरद सन मुड़ी डोलबैत बजला, हँ, लाभ भेलैक अछि। बिहाड़िमे बहुत रास कवि-कवयित्री, गायक-गायिका उधिया कऽ आबि गेलैए। सबहक जन्म ब्रह्माक मुखसँ भेल छै, मुदा ई नहि जानि ब्रह्माक मुँहमे गर्भाधान कोना भेलै। ई गर्भाधानक मुहूर्त कोनो नीक मुहूर्तकार मुहूर्त देखि निकालने हेता। आजुक अखबारमे तोरो सारि सुपनेखियाक नाम छपल छैक। ओ कवयित्री छथि से बुझल छल, मुदा पढ़लो लिखल छथि से नहि बुझल छल। ओना मैथिलीमे कविता लिखबाक लेल अक्षरबोध आवश्यक नहि छैक। कवयित्री बनबाक लेल पीन पयोदर, पुष्ट यौवन, उन्नत नितम्ब और सौन्दर्य चाही, से तऽ प्रकृतिसँ पौने छथि। हौ, तोहर सारि सुपनेखियाके बेट लागल छनि कि नहि? हम कहलियनि, भैया, बेट लागल छलनि, मुदा बेट छुटछुटाह ढील छनि। खबरीलाल भैया प्रसन्न होइत बजला, बस, बस, बात बुझि गेलियै। बेट छुटछुटाह ढील रहला पर बिना पढ़ने लिखने केओ कवयित्री बनि सकैत अछि, मुदा ई सुविधा मिथिले मात्रमे छैक। एहन परिस्थितिमे लोक कवयित्री नहि बनत तखन आओर विकल्पे की छैक? हौ, एकटा नीक मजबूत पच्चर ठोकवा देबहुन से नहि होइत छह? हम कहलियनि, भैया, बेट अहूँके नहि लागल अछि। बेट हुनको छुटछुटाह आओर ढीले छनि। कवि अहूँ छी, कवयित्री ओहो छथि। पढ़ल-लिखल अहूँ नहि छी, पढ़ल-लिखल ओहो नहि छथि। भोज देखि अहूँ पसरि जाइत छी, भोज लेल ओहो देह पसारि दैत छथि। अहाँक कविता हुनको नीक लगैत छनि, हुनकर कविता अहूँकेँ नीक लगैत अछि। अहूँ अपान वायुसँ मंच महकबै छी, हुनको अपान वायुसँ मंच महकि उठैत छै। अहाँकेँ ओ देहे लागल हेती। हमर सारि सुपनेखियाक संगे अपनेक जोड़ी खूब जन जमत। गुण संस्कार सभटा मिलते अछि, विचार सेहो मिलत। अपने जँ हमर सारि सुपनेखियाकेँ सम्हारि लेब तँ सोना छीहे। हमर सारि सुपनेखियाक यौवन आगिमे तपलाक बाद कीमती कुन्दन सेहो बनि जायत। 20 हुनक उमर छनि, 40 अपनेक अछि। उमेरमे कनेक अवश्य अन्तर छै, मुदा 20 40मे 100 अक्षरक बढ़ियाँ मिलान छै। सात सकारे साहु सासुर होइत छैक, सेहो भेट जायत। हमर बात सुनिते खबरीलाल भैयाक मोनमे विवाहक लेल माहुर रहैत छलनि से प्रसन्नतासँ मोहर भऽ गेलनि आओर प्रसन्न होइत बजलाह, हमरा हाथमे किछु प्रसन्न होइत हमरा हाथमे किछु पाइ पारितोषिक रूपमे दैत बजलाह, घटककेँ मिथिलामे किछु देबाक प्रथा छै से हम पूरा केलहुँ। हौ, लेकिन तू आयोजक आओर समीक्षके जकाँ ज्ञानक दरिद्र, निर्लज आओर महादुष्ट छह। तोरे पर हमरा शंका बनल रहैत अछि। देखिहऽ, बनलो बात बिगाड़ि जुनि दिहऽ। हौ, तोरो चालि-चलन चरित्र नीक नहि छह। हमरा संगे विवाह भेलाक बाद ओ तोहर सारि नहि, भाउज हेथुन। भैयारी अछिए, सरहुआरे सेहो रहत। भैयारीमे हम जेठ छीहे, सरहुआरेमे तूँ जेठ भेलह। हौ, सुनै छियै हुनक विवाह भेल छलनि। हम कहलियनि, भैया, विवाह भेल छलनि, मुदा दुनू परानीमे नहि पटैत छनि। एतबा सुनिते खबरीलाल भैयाक मुँह मिठा गेलनि आओर विद्वतापूर्ण शैलीमे व्याख्यान दैत बजला, बस बस, बात बुझलिऐक। दुनू परानीमे रिश्ता कमजोर आओर रास्ता अलगे अलगे हेतैक। दुनू परानीक सम्बन्धमे परान आओर अनुबन्ध नहि हेतैक। तखन मरल रिश्ता कतेक काल चलत? हम कहलियनि, भैया, अपने अग्रचेती छी, चिन्ता जुनि करी। अपने संगे पटतनि। पटेबाक कला होइत छैक। डोल बाल्टी आओर लोटा सँ सेहो पटाओल जा सकैत छैक। ओना ओहो बेलना चलबै मे बिहाड़ि छथि। अहूँक मन मे बिहार करबाक लेल बिहाड़ि उठल अछि। ओ गहनाक बहुत भूखल छथि, से गढ़ा लेब। खबरीलाल भैया अचानक बाजि उठलाह, हौ, कोनो साहित्यिक मंच पर साहित्यिक सुवास होइत छैक से आइ धरि कोनो मैथिली मंच पर नहि देखलियै। हौ, तोहर सारि सुपनेखिया के लाज नहि होइत छनि? ओ अभिव्यक्तिक नाम पर अपान वायु छोड़ि मंच के महका दैत छथिन। हम कहलियनि, भैया सावधान, ओ वेदक विद्वानक बेटी मैथिली मंचक शोभा छथि। हुनक सौन्दर्य हुनक सौन्दर्यक समक्ष व्याकरण, छन्द विधान, चिन्ह विचार, साहित्यिक मर्यादा सब महत्वहीन छै। एहन अनसोहाँत ओछ बात बजला पर विवाहो नहि हैत। खबरीलाल भैया जे अपन विवाहक मन मोदक खाइत छलाह से डरे डेराइत पश्चाताप करैत सावधान होइत साँप सन पलटी मारैत बजलाह, नहि नहि, हम हुनक प्रशंसक छियनि। हे, ई बात हुनका नहि कहिहक। ओ साक्षात सरस्वतीक अवतार लक्ष्मी छथि। हुनका हमर घर अयला पर हमर भूत भविष्य वर्तमान सभटा सुधरि जायत। हुनको सुतल सोहाग जागि जेतनि। हम कहलियनि, भैया, अपनेक भूत भविष्य कतेक सुधरत से भविष्ये कहत, मुदा अहाँ अवश्य सुधरि जायब से हमरा दृढ़ विश्वास अछि। ओ अहाँके नीकसँ सुधारि सकैत छथि। हमरा विचारसँ विवाहक बीमा अवश्य करबा लेब, कारण हुनक वैचारिक ताप बहुत तेज छनि। हुनका लेल सम्बन्ध अनुबन्ध महत्वहीन छैक। सम्बन्ध विच्छेद भेलापर बीमा कम्पनीसँ दाम्पत्य जीवनके दाम भेटैत रहत। खबरीलाल भैया हमर कानमे कनफुसकी करैत निर्लज्जतापूर्वक कहलनि, हौ, किछु दहेजो भेटत कि नहि? हम कहलियनि, दहेज सेहो चाही? दहेजक नाम सुनिते हुनक दग्ध देह हरिया गेलनि आओर अपन रूसल इष्टके सुमरैत बजला, भेटैत तऽ नीके होइत। ओना हम दहेजक विरोधी साहित्यकार छी। हौ, हम गृहस्थ छी, छुटछुटाह बेंटवला कुल्हड़ि कोदारि हम नहि चलबैत छी। हमरा धप-धप गोर कनियाँ चाही छल से भेटिए गेल। हम कहलियनि, भैया, अहाँके लाजवन्तीक जड़ि पीसि कऽ पीबाक चाही। अहाँ हमरे सन निर्लज्ज छी। ओना एखन मिथिलामे निर्लज्जता किछु खास कुलीन लोकक आभूषण मानल जाइत छैक आओर एहि आभूषणसँ अपने सेहो आभूषित छी। खबरीलाल भैया चाँइ सन चहुदिस चकुआइत बजला, विवाह जल्दिए नीक दिन देखि कऽ भऽ जेबाक चाही। हम कहलियनि, भैया, निर्लज्जता नैतिकताक सीमाके अपने पार केने छी, मर्यादा कोठी कन्हा पर राखिए देने छियै देलियैक। एहिसँ बेसी आब कतेक नीक दिन हैत? रहलै विवाह मोड़ैवला बात, से कोनो दुष्ट पूज्य देवता दैत गन्धर्व सेहो अपनेक विवाह नहि मोड़ि सकैत अछि। अहाँ आब अहाँ सब शास्त्रक शास्त्रक वेदक छिहे, अठारहो पुराण धंगले अछि, बहुते नारी देहके सेहो धंगने छी, ज्योतिषाचार्य छिहे, आचरण आओर चरण दूषित अछि से सहजे झपा जेतै। कने हमरा पर कृपा करी, अपने अपन मसियौतके कहि कऽ हमरा पुरस्कार दियाउ। एतबा सुनिते खबरीलाल भैया तामसे तरंगि गेलाह आओर सिंह गर्जन करैत बजलाह, विवाह भेलाक बाद पहिले हम दुनू प्राणी पुरस्कार लेब। हम लौंगिया मिरचाइमे मधुर मिला कऽ कहलियनि, भैया, अपनेक माथ पर माया नाचि रहल अछि। अपने हमर सारि सुपनेखियाक आकर्षण पाशमे पूर्ण रूपेण बन्हा गेल छी। अपने नारी देहक नीक आओर पैघ विमर्शकार रहितो खूब मन मोदक खाइत छी। कतय गेल अपनेक दिव्य दृष्टि? अपनेक दिव्य दृष्टि कोन दुनू दूषित अछि। जेना जकरा अपने अपन दिव्य दृष्टि कहैत छियै ओ असलमे दुष्ट दृष्टिकोण अछि। सढ़ुआरेमे सरहा पारा सनक कनारि नहि होमक चाही। जखन अपनेक जन्म ब्रह्माक मुखसँ भेल अछि तखन व्यवहार किएक एतेक ओछ अछि? एहि बेर खबरीलाल भैया असमंजसमे पड़ला आओर गंभीर चिंतन करैत बजला, हौ, ब्रह्माक मुखसँ जनमैबला बात एकटा रहस्य छैक। से हमहूँ आइ धरि नहि बुझलियै। ई एकटा ओझरी छैक। हमहूँ आजीवन एहि ओझरीमे ओझरायले रहि गेलहुँ। ई ओझरी मनुक्ख नहि बनय देलक। इएह झूठक अहंकार अध्ययन करबासँ सेहो वंचित रखलक। एहि झूठक कारणे मैथिली साहित्यक उद्धार नहि भेलैक, मुदा सभटा पाप-प्रपंच उघार अवश्य भेलैक। असलमे मन्दिर, मंच आओर धार्मिक अनुष्ठान समाजमे उच्च स्थान आरक्षित करबाक अवैध विशेषाधिकार लेबाक लेल गढ़ल गेल ई झूठ छै। अही सब झूठक कारणे समाजमे घृणाक पात्र भेल छी। लोक पॉकेटमार बुझैत अछि। केओ हमरा बात पर विश्वास नहि करैत अछि। सब कामना कात लागल रहि जाइए। सब इच्छा सेहो अभाव पर आबि कऽ अटकि जाइत अछि। लोक उपहास करैत प्रणाम सेहो अपन पछुआर देखा कऽ करैए। हमहूँ समस्यासँ संतप्त खबरीलाल भैयाकेँ सान्त्वना दैत कहलियनि भैया, अपनेकेँ अभाव अछि। अभावक अधिक अनुभव अछि। कंचन, कामिनी आओर कनियाँकेँ अभावक विलक्षण अनुभव सेहो अछि। मुदा अहंकारक विष तँ बहुते अछि। दुष्ट दुष्टक परपितामह सेहो छीहे। हम जे किछु आओर कहितियनि ताहिसँ पहिले खबरीलाल भैया उताहुल होइत बिच्चहिमे बाजि उठलाह, हे, आब ई उलहन उपराग छोड़ह आओर अपन सारि सुपनेखियाकेँ शुभ आशीर्वाद दहुन जाहिसँ हमरो किछु कल्याण हुअए आओर विवाहक बाद मुँह देखना सेहो दऽ दिहुन। हम हुनकर चौका पर छक्का मारैत कहिए देलियनि, भैया, एहिमे शुभ की हैत, अशुभ की हैत से अपन दिव्य दृष्टिसँ देख लिअ। रहलै मुँह देखना देबाक, से हमरा हुनक इतिहास बुझले अछि, भूगोल देखले अछि, तखन हम की मुँह देखना देबनि। जय मैथिली।